भूख लागि गेलै या आँय कथी करिए घरमे काम करे कि तोरा सबके चरबै लए जियो हम आ एकटा चरबैयो लए जेतौ से देखै छी ने हाथ गोड़ तोड़ि कऽ बैठल है घरमे न पढ़लकै न लिखलकै की करतै ई नहि करतै से नहि जाने अरे रे अर्जुन माँ एना तऽ कनि कनि पतो ततो तोड़ के लाबि देतै तब ने बकरी पटरू खेतै कथी खेतै आँय इहे सुखला घास सिवा के रहतै हम कहै छियौ कनि नंगराइतो नंगराइतो चारि गो पत्ता तोड़ के लाबि दे बकरी पटरू खेतै कि नहि आय बकरी पठूला हँ नंगराते नंगराते हम पत्ता तोड़ दिया जा तऽ कथी भऽ गेल देखाय नहीं हम कते स्टैंडर्ड लगे छै देखी ता ये स्टैंडर्ड भऽ कऽ कथी हेतौ आँय ई कपड़े लत्ता से ना ये स्टैंडर्ड नहि भऽ जाए कनि बुझो चाही पढ़ल लिखल होबाक चाही बुझली कि ना से तऽ छौ नहि दिमाग जे त नहीं छी पढ़ल लिखल त कथी भऽ गेल गे आय कथी काल्हि के होतै? दिन में जे बियाह शादी करबो तऽ पुछतै लड़का कते पढ़ल छै तऽ हमे जीरो है हमर बेटा जीरो क्लास में पढ़ल से कहबै ना गे एगो बात सुन ले हम भले ही पढ़ल लिखल नहीं छी ने लेकिन तोरा घर में लिखल पढ़ल पुतहु लेबो ए लिखल पढ़ल पुतोहु करबी ना त के बुझाइ के थोड़ी थुकतौ एक पचका थुको नहीं तो तुम तऽ भाषण करे जे हम जानै छी हम नहीं छी पढ़ल आ तू जानै छी कि हम नहीं छी पढ़ल तऽ तू लोग के केला जानबी छी कि नहीं पढ़ल अपने बेटा के दहेज के दान दै छै ना कम करै छै रेट ई, हम गइल कम करबो या तो ना घर में देखा सुनी करेला तो क्वेश्चन पर जो क्वेश्चन पूछतो ना तो टाइ टाइ फीस भ जेबा चाय तक फीस होई कहाँ दो ना जो पता लाग हमरा से बेसी देखी ना। मुंह लगा ग तू और भरम तोड़ के रहबो हम नहीं आना जब वो पता तता अरे तो पता नहीं लाबी हमहू छोड़ दै छियै बकरी पटरू के बेच लै छियै ओहो जे खसी बकरी बेच दै छौ कि नहि तऽ कपड़ा स्टैंडर्ड स्टैंडर्ड कीन दै छौ तऽ फुराय हो तोरा सब स्टैंडर्ड तोरा घोसारि देबो हम रुक ना दू तोरी के नहीं जब जो नहीं जो नहीं जो कर फुट्टा जाइ छी हम अपने तोड़ के लाबै कहलियै रास्ता पर आबे में कोई दिक्कत तऽ नहि ने भेल नहीं कोनो दिक्कत नहीं भेलै आ बाबूजी रहे हमरा फोन करके कहित बोलू जे बेसी पढ़ि लिख लेलकै आब जे लड़का खोजे के ओना अहाँके कोई क्लास में पसंद है तऽ कहि दू हम ओकरे जोरे करा देब जीजा से न छुपाएब हमरा नहीं कोनो लड़का पसंद बुझला तोरा पसंद छौ तऽ तोरे पसंद से बियाह कर लेब अच्छा कहाँ दुनी बड्ड पढ़ि लेलियै अहाँ बेसी दूर तक पढ़ि लेले छी कहाँ हाँ आ पढ़ि लेला मन अक्षर अगला हम पढ़बे ए, एकटा एकटा प्रश्न पूछू प्रश्न नहीं कह बुझलो इंग्लिश में कह क्वेश्चन क्वेश्चन कहै छै हाँ। आ उत्तर के उत्तर के आंसर है उत्तर के नरथ कहैत रहली नरथ नरद कोई आंसर कहता अच्छा हे एगो कथी कहलियो कथी लड़का है हमरा गाँव में एगो भूल हमर भाई अहीं सन सन सेम गोर में गोर है छड़ा ओकरे जोरे बियाह करा देब अहाँके हम हम पहिने देखबो तब है वो छोरा बड्ड पढ़ल लिखल है सेहे तऽ गजा गोठी तऽ नहीं खाए बाप रे ओकरा सन के शरीफ छोरा ई टोला में नहीं कोई एक टुप सुपारियो न खाइ छी हमर भाई तऽ कोनो बात नहीं चलो पहिने देखबै सुनबै तब बियाह करबै अच्छा चला चला चल ने तऽ ए साने से कभी आई हमर साली के लेके आयल काकी साली हमर साली अरे ए त तोर मौसी होत रे मौसी होत है, कान फाड़ केना सखिया ओ पिंडरा के बेटा केना सखिया छरा देखा त हाँ, ताकत की भेल चल ना पर है कह देबी तब न जा सके हम साले गांव में नहीं केकरो ए गांव में है सन दा भैया कते सुंदर लगे है आइयो बम के हवा साली हमर साली हवा बड़ नीक है ए, बियाह शादी नहीं भेल है ना ना अभी नहीं अभी नहीं हम कथी कहलिया हाँ। हमर बेटा संग बियाह शादी करा दियो चल हाँ चल बेटा से बियाह करा जी बड़ नीक जोड़ी लगते बड़ नीक। जेने अहाँ अपने छी तेहने आके बेटा बा करी पा देखू तो हमर साली चम चम करी छी ओकरे करिकवा से हम बियाह कराबे अपना साली के हाँ ओते कैसे कोनो बोलला आदमी कान फाड़ देल तो हमर धीरे से बोल अहाँ के बेटा जोरे न बियाह कराबे करब ए, बड़ नीक है बड़ नीक है हमर बेटा सलमान खान नाच लगे सलमान खान करिया सलमान खान के देखले छियै करिया सलमान खान आंटी हम बियाह करने आयल छै गाँव अपन दीदी लायल छै हम बुझलियै नहीं तो ना हमर बेटा पसंद हेतै ने बोलू अभी हमर घर देखा देबा हमर बेटा के। चलू नहीं चलू। कोनो बात, अइबे हे, करबै। हम तो खोज लेले अहाँ अपना बेटा ला कहीं कौआ कौई खोज ले चलो ना, कथी चलै छी चलू खोज लेना छै कि अपने कह लेबै दुनू बहिन के अपने राखि लेबै What happened, भाभी? Tell me now. ये भुला आई हमर बहिन यो बहिन कते बढ़िया हमर बहिन ही नहीं देखने छी ने आ हमर बहिन हमरो से सुंदर ही आ अहूँ तो बहुत पढ़ल लिखल छी हमर बहिनो बहुत पढ़ल लिखल ही हमरा बहिन जरा बियाह करबी ने Yeah, yeah, why not? ये भुला आज जोरे हमरा बहिन के जे बियाह जे होती त राम सीता जोड़ी जी का लगती नहीं कते बढ़िया Yes, yes. करबी ने हमरा बहिन से बियाह पसंद हवे ने ललिता? ओके ओके ओके। हमर बहिनो कते सुंदर रहती आ भुल्लो हमर दियर कते बढ़िया है। भुल्ला एही लगन में हाँ। आके बियाह के तैयारी करी छी। आ केकर बियाह के तैयारी कराबै छै लगन में? दीदी गोर लगै खुशी छी। रह ललिता के भुल्ला के। ओ मिस्टर हैंडसम हेलो। हाथ ये मिला बुझलो कैलिए कोन हिसाब से नमस्कार ब्यूटीफुल। आ देखियो पढ़ल लिखल आदमी के बाते तेसर है। आई कतौ ना भाग गेली वो। मालूम आई थोड़ा हम लजाइ भेला छै, दू। लजाइ छै थोड़ा। हाथ कहाँ मिले लगा के भाई? कथी के कहलक? बहिन कथी तोरा। कहलक? भाई गेलू चुपे चापे। चुपे तन कथी बोल के गेलै या? ब्यूटीफुल कह के चलि गेल। एके मतलब, एके मतलब बड़ बढ़िया छी। से कहलक? हाँ। पसंद है छल छल के पसंद है हम तऽ पसंद। कहली। हाँ ले जाइयो ना कनी। चल बहिन के चल। घरे है तले जाओ आई बैग लो। दू। समतोला ले ले आधा किलो, 1 किलो अनार है। अच्छा चल ना, भूख सौ लागि दिन गेल। हे जाओ कनी हमरा साली के बना बना के दियो खाइला। अखनी जे हमर बेटा कनी मनी पढ़ल लिखल रहितिए त ओकर सायर के मन डोलतिए बियाह करल हमर बेटा से। सटर is hot. लेकिन केना कही मूर्खा के केना मन शॉर्ट is short. आँय? Shutter in the short in the short in the फट। आँय रे कथी फट फट कर छिए? फट in the short in the shutter in the short. कथी पढ़ै छिए शर्ट आ फुल पैंट? आँय आ your shirt in the pant in the pant in the छोट। हाँ। छोट इन the मोट इन the छोट इन the खोट। अरे ई के आ पढ़बै? के सब हंसैया? तोरे पर तू जे पढ़ै छ कि नै त लोग सब हंसे हो की पढ़ै तऽ उ छ? सब बुझती तब ना, इंग्लिश पढ़ै छी हम। ए इंग्लिश पढ़ै छ? हाँ। ए पढ़ै छी बेटा तहन बड़ नीक पढ़ै छ बुझली? हाँ। तब न उ बम बम के सायर के लगतै जे हाँ हमर बेटा पढ़ल लिखल है आ बम बमो के लगतै। आइ गए हाँ। तू केना बम बम के सायर के देख लेली गए? ये पता तोरे ले जाइ छलियै कि नै त अबै छलै उ सायर के लऽ के बड़ सुंदर है देखै में। ओहि दुआरे तऽ हम पढ़ै छी। ए तू देख लेली से? तब ओहने हम पढ़ल लिख के नहीं देखती त जो हमरा बेसी दिमाग खराब नहीं कर। ले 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 ले, हम जाइ छी बुझले? जो नाश्ता बनो इंग्लिश अकेले में पढ़ पड़ी। आ your in the shirt in the shirt in the फट आ shutter in the gutter in the gutter in the खट। चल समझा दू देखा काका की छोरो बिना के बेटा के 20 दिन समझा देली मौसी हो तू मौसी तैयो हां हां कह के हमरा साली के परेशान खल्ला उड़ा दे खल्ला आबू तब चलू आबू सुनू ना चलू अहाँ के ससुरा देखा दै छी। कते किसके पड़े है चल ना। आ धीरे से कहै छी चलू अहाँ के ससुरा देखा दै छी। ससुरा काल्हि न रहे भुल्ला भाई हमर आयल आ छलै। Your in तऽ द चलि शर्ट इन गेलियै the shirt in the फट डमरू भैया के आ घड़ी ले फटर in the shutter in the shutter in the gut आ your cut मटर is the मटर is the फट। सारू ने your in the shirt in the shirt in the फट मटर is मुंह में ई तऽ शटर हमरा is से द बेसी शर्ट। इंग्लिश पढ़ल है। ने कथी पढ़ै छै कट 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 आ फट फट फट? हाय तो नहीं बुझबा बुझा इंग्लिश पढ़ रही हमरो से बेसी पढ़ल है। हाँ? इंग्लिश इंग्लिश अंग्रेजी पढ़ै छी रे? अंग्रेजी। एहि गाँव में के पढ़ाई एते तोरा सिखा देलको रे? के सिखा देलकै? हाँ। ओ भले हम क्लास के मुंह नहीं देखने छी बच्चे से हम अंग्रेजी बुझै छी बुझला? बुझै छी त हो कते टीचर सब हमरा ला पूछबित रहे एहि के मतलब कथी होय? अच्छा ठीक है ठीक है एहि के मतलब जे है भंटा के कथी कहै छी अंग्रेज में ने? Camera action. A you mental भंटा is a brinjal brinjal I know by born it is in my blood. ते कथी बजी रे मैथिलीए में बोल ना अपने भाषा में। ऐ के मतलब नहीं बुझल है अब उ साली तोर नहीं बुझियो पढ़ल लिखल। तू तऽ बुझित हो तू बेसी पढ़ल। कथी होय कथी पूछे यहाँ से हमरा से। हाँ कहियो ना कहियो ना। ऐ के मतलब भेलै हम बच्चे से इंग्लिश बुझै छी। अच्छा। आ इंग्लिश वर्ड मतलब इंग्लिश भाषा हमरा खून खून में है भरल। अच्छा तो ठीक है बढ़िया खून में भरल हो ना अंग्रेजी तो ठीक हो। तब हमरा कैला रोक दिले रास्ता में से बात कह? रोकलिए कहाँ हम पढ़ै छलिए ये ना रास्ता पर। हाँ। अलार उदल जी का पढ़ित रहे छै। हौ जीजा तो मूर्ख छा बुझलो नहीं पढ़ाई नहीं तो फोकस रही नहीं से आदमी छत पर से हम तो छत पर से गिर पड़ के कई दिन बुझलो नहीं वही दुआरे पापा छत के देवाल जोड़ देल के बुझलो। एहन होइ छै पढ़ाई के बेर? हां त कथी बुझै छै तोरा मन पढ़े लिखे रही त किताब पर ध्यान रोड पर थोड़े ने ध्यान दे ओकरा। हां आब सही बात कहल को तोरो सही बात एगो कहै छु ठीक हो एगो गोर त टूटले हो एना रास्ता पर जे एनी ओनी करबे ओहो गोर न टूट जाए कहीं हमरा तै के डर लगित। ओ hello cutie girl you are so super duper beautiful bye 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 bye. चलू न करिकबा के चक्कर में पड़ी छै गोरका लड़का छी हमरा खोज ले। जीजा लेकिन जे कोई हिस्सो स्मार्ट है न ओहू से स्मार्ट स्मार्ट हम देखबै छी अहाँके गोर बौखला जी का। चलू चलू ये तो जोता आ गेल है आ कहलिए जे आओ। गहूम बोइ दी बैठू बम बम बैठू। के है ये? ई ना रहली कहले कि जाइ छी अहाँके होय वाला ससुराल ससुरा देखा दै छी अहाँके। गोर लगै छी। ई भाईजी भेलै लड़का के। खुश रहू। तो भाईजी के गोर नहीं नहीं कहलियो लगता? गा। देखो तो भैया, देखो तो हमर साली के देखा गौर से बेसी ना, आ तो अपना भाई के, तो अपना भाई के देखो, दुनू के जोड़ी न बुझाइ छै, परफेक्ट मिलनी छै। रे बम बम, आँय? हमर भाई कनी मनी नहीं पढ़ल है, 1 बीघा तक पढ़ल है, बुझले? 1 बीघा तक कोन पढ़ाई होइ छै? हमर साली वा जाइत रहली पढ़े तऽ वो जाइ छी स्कूल आ आबै छी टाइम पर, तऽ बीघा केना चलि गेलियै में? तो यौ जीजा, हमहूँ नहीं बुझली बात, कोन 1 बीघा कहे है? नहीं, हमरा कह के मतलब हाँ। 1 बीघा खेत बेच के ओकरा पढ़ेने छियै। ये ना कहू ना तब ना बुझबै। केना कहि सकता? तऽ तू कहू 1 बीघा तक पढ़ल लगे है। रे लोग के हम शॉर्टकट में कह दै छियै। अच्छा, ई सब शॉर्टकट वाला बात छोड़ा, लाइफ केकरो केना सेटल होती तै बात पर ध्यान दे। हम अइली अकेला यहाँ, हम अइली अपना साली के बातचीत करे, रिश्ता के बाद फाइनल करे, भूलना जोड़े। हाँ तो ओना नहीं होतू, दान दहेज लगतू के लायक। दान दहेज ला ओकर जीजा छी तो पिछाट में बोला ना तू। दान दहेज हम पढ़ लिख के दान दहेज तिरी है। अच्छा कोनो बात नहीं, ओना केते दान दहेज छो रखले भुला के? दान दहेज 20 लाख नगद द दही, आ एगो 4 चक्का द दही, आ भुला के लागी बुलेट द दी। बस तो हमने कर बहन बेचा ओकरा के दे तो दान दहेज कहत पहिने। एकर भाई कोन पढ़ल लिखल होता, देखे में त लगे मोगिया बा, आ वो दान दहेज मांगे ओहू में। ना मोगिया बा त न रहे। के नहीं देता, के नहीं देते दान दहेज? आइ अखने वैकेंसी खोल देबे भाई के त लाइन लाग जेते। जाओ ओनी मां खोलब। कोनो हम गेलिए अहाँ के दूरा पर, यहाँ के जीजा लगा हमरा दूरा पर। तो हम लेके अलिए तो हम सोचलिए कि यहाँ होबै दहेज के खिलाफ वाला आदमी, हम की जाने के लिए कोनो दहेज खिलाफ टाइप के नहीं। लेबै। पर्व में हमरा बहुत हम खर्च कहै छी, लागला। मुँह खोल रहा तो कनी औकात के हिसाब से रहता खोल लेत, दुनू के जोड़ी रहल पसंद हो गेल करा देती। अब 20 लाख ऊपर से 4 चक्का मुँह निमन हो। छोड़न जीजा, चलन चुपचाप, एकरा भाई जब हम बियाह करबै, एकरा भाई से हैंडसम हैंडसम लड़का आवे, चल चुपचाप चल। ए कथि? अच्छा, अच्छा, देखिए। जा हैंडसम कहाँ दुना बेटी हो तोरा। ओ जीजा सुन, तोरा कथि कहै छियो? तोरा गांव में छोड़ी करी बा छौरा, एने से घूम घूम के परेशान रोड पर। अच्छा वो अर्जुन, अर्जुन। हां ओकरा जोरे करबै हम। ओकरा जोरे करबो?